बाप रे बाप, बड़ लेट कऽ देलकै, अब तक नहि एलै कनिया। दीदियो जे लेके लेलक। बैठू बैठू। हाँ हाँ, बैसबै। बैठू जीजाजी। हाँ हाँ। आ कहलहुँ जीजाजी, ई कथी कऽ लेली? ई कोन भेष में देने छियै अहाँ? ई भेष? हाँ। सुनू, आइ हम एकटा ड्रामा करे वाला छी। ड्रामा? हाँ, ड्रामा। केहन ड्रामा? अहाँके पत्नी के साथ ओकरा छकाबे के छै। अपने तऽ शादी कऽ के आबि गेलियै, आब हुनका कंफ्यूज में डाले के छै कि दुल्हा के छै, चकमा दे के छै। आ देखै छियै ओ चिन्है है अहाँके कि नहि चिन्है है। चलू जीजा, जब कहलियै एक दिन पहली बार जब तब कोई एहि दुआरे दिक्कत नहि, हम कोई एना नहि केने हेतै। नहि, नहि, ताहि दुआरे ई करनाइ जरूरी छै। अच्छा, चलू चलू, हम ठीक छै ने? सपोर्ट सपोर्ट जरूर हमरा करब। सपोर्ट करबा। हाँ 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 जी। एकदम खुल के सपोर्ट करब। ठीक छै, ठीक छै जीजा, सपोर्ट करबै। यौ। की? अहाँ जे आबि गेलियै हन एहि घरमे से आइ अहाँके पता यऽ जे सोहाग राति छी। हाँ। आइ बौआ जे छै से एतऽ रहथिन आ कनिया के हम लऽ के आबै छी, अहाँ चलू ने। अरे, इएह तऽ बात भऽ रहल छै। दीदी, बात ओ नहि छै। सोहाग राति के रमन चमन करे के छै। जे दाइ, तऽ अहाँ की करबै बीचमे यौ, दुनू के बीच उएह में? तऽ पॉइंट वाला बात छै, दुनू आदमी के विचार भऽ गेल छै। बौआ। दीदी, जीजी के कुछ और मतलब छै। जीजी के कथी? कहनाम छै कि आ हमरा कनिया के संगे जीजू भाई मजाक करते। गे दाइ, तऽ एहन कोन मजाक जे दुनू के बीच में ई बैठल आब रहतै? जीजू के इच्छा कभी बात नहीं टाल सकै छै, आइ तक नहीं कहलक ई बात। कथी यौ से अरे, बात छै? सुनू ने, अरे जे नहि कोइ केलकै ने से आइ कऽ के देखबै। अच्छा। देखै छियै कि एहिमे इंटरेस्ट आबै छै कि ठीक नहि। छै, अहाँ दुनू के हम देखै छी जे केहन जे छै चाल रहै छै। कनि अहूँ सपोर्ट करब। हाँ दीदी, कनि अरे, सपोर्ट बात तऽ करबै। खुलिए जेतै बादमे। जीजा आइ तक मजाक नहीं केलक हन। हाँ। लेकिन देखै छियै दीदी, आइ मजाक केहन करै छै। ठीक जीजा छै, हम संगे। कनिया के लऽ के आबि रहल छी। आउ। बौआ। आउ आउ। जीजो, अहाँ बड़ हद करै छी किन्तु। अरे, ई याद रहत जिंदगी भरि विवाह के, बुझलहुँ? हमरा तऽ विश्वासे नहि छै जे अहाँ कही कि आइ तक कहियो अहाँ ई सब चीज मजाक तऽ नहि केलिए। अरे, एहन मजाक जिंदगी में कहियो कहियो होइ छै। तऽ से तऽ मानै छियै जीजू, लेकिन अहाँ तऽ सिंपल भी कहियो मजाक नहि केलिए, देखै छियै अहाँ कब तें ने आइ मजा आबि जायत। कनिया। हाँ। जाउ ऊपर। गे माय गे माय, एतऽ तऽ दू दू गो दूल्हा छै, हम ककरा चिन्हियै, हमर दूल्हा के छै? अहाँ छै ने? हमे छी दूल्हा, हम शादी कऽ के एलहुँ हन अहाँके साथ। अहाँ शादी कऽ के एलियै? दहेज रुपैआ हमरा मिलले, हिनका केना कहै छियै? गे माय, हम तऽ देखबो नहि केलियै तखन बियाह बेरमे, तते मुँह कान झाँपल छलै, के छलै से। जयमालो बेरमे नहि चिन्हलियै? जयमाला बेरमे ओते ध्यान नहि ने लोक दे बियाह दानमे। ए, बताइयो ने, के छै हमर दूल्हा? हमे छियै। के छै, कहियो ने। हम छी अहाँके दूल्हा। नहि नहि, हम छी अहाँके दूल्हा। नहि, भगवान। नहि, ओनाहिते कहै छी, हम छी। नहि, ई ओनाहिते कहै छै, हम छी अहाँके हे दूल्हा। भगवान, दुनू मिल के कहै छियै हम छी, हम छी, हम केना बुझियै कि अहाँ सब छियै? अहाँ हमरा गौर से देखियौ ने, जयमाला पहिरबैत बेरमे भी ताका ताकी भेल रहै ने। ए, हैं? अहाँ याद करियौ, जब हम अहाँके खड़ा होके जे रसगुल्ला खियली छै मुँह में, याद छै? हम छी। अहाँ झूठ बात, हम रसगुल्ला खियने छलहुँ अहाँके। ए, रसगुल्ला तऽ हम खेने छलियै, लेकिन केकरा अहाँ से हमरा हाथ नहि से। याद है हमरा। हमरा हाथ से खेने छलहुँ। देखियौ, हमरा हाथ में अंगूठी नहि छलै, अहाँ भी याद करू, हम अहाँके हाथ में रसगुल्ला खियने छलियै, देख लियौ। हमरो हाथ में। बियाह बेरमे हम मुँह देखबै कि अहाँके हाथमे औंठी छलै कि नहि छलै? नहि छलै हमरा हाथ में। ई झूठ बोलै छै, तऽ हम छी अहाँके दूल्हा। हे भगवान, के हमर दूल्हा समझमे नहि आबै है, बता दियौ ने के छियै। याद नहि छै अहाँके? आ देखियौ, हाथ हमर गोर छै पूरा। ई, हमरो गोर छै, देखै छियै, पूरा गोर छै। हमरा बुझाय हमर दूल्हा शायद इहे हाँ छथिन। हाँ हाँ, पहचानि गेलखिन। हाँ, इहे पहचानि गेलखिन, हमही अहाँके दूल्हा छी। अहें छियै ने? हाँ हाँ। नहि, अहाँ नहि छियै हमरा। हम बार बार कहै छी हम छी, अहाँ ई छथिन फँसि हमर जेबै। हम छी अहाँके दूल्हा। नहि, अहाँ तऽ दोसरो के साथ एना चलि जेबै। ई छथिन हमर दूल्हा। ओ नहि छथिन, अहाँ भकुआ गेलहुँ हन। हम छी अहाँके दूल्हा, हम विवाह कऽ के अनलहुँ हन अहाँके, हमही ने दूल्हा छी। मैं हम पागल भऽ जेबै एकरा दुनू के चक्कर में, की करिए नहि करिए समझ में नहीं आबि रहल छै। नहि नहि फगुनी, अहाँ पागल नहि होइए, हमही छी, हमरा विश्वास नहि करियौ। फगुनी, ई अहाँके ट्राई करे लए आयल हन, हम छी अहाँके दूल्हा। नाम तऽ हमर अहाँ दुनू के पता है। पता है? हाँ, हमर नाम तऽ दुनू के पता है, लेकिन हमर दूल्हा के है से हमरा पता है नहीं। ई ठकै लए आयल हन, अहाँ से मजाक करे लए, दूल्हा तऽ हम छी अहाँके। नहि नहि नहि, हम ठकरा नहि एलियै हन, इएह बात तऽ हम कहै छी जे ई ठकै लए आयल हन, अहाँके मजाक करे है। हे भगवान, की करिए हमरा समझ में नहीं आबे, हम केकरा से पूछिए? अरे, अहाँ हमर, हम अहाँके दूल्हा छी, देखियौ ने, ठीक से गौर से देखियौ ने। ये हम केना पूछिए, हम कोनो बियाह बेर में देखने छलहुँ अहाँ सबके। तऽ चिन्ह लिअ ने, सुहाग राति छै ने, तऽ चिन्ह लिअ, ई तऽ मजाक करे लए एलखिन हन। नहि नहि, मजाक नहि कहै छी, हमर जीजू है, विश्वास करियौ। ए? फगनी विश्वास करू हम ही छी अहाँके दुल्हा। अहाँ छियै? नहि भगनी, हम छी अहाँके दुल्हा। अहाँ बात किया नहि बुझै छियै? ए, चुप सार। ई के छथिन तऽ? अरे एनाहिते बाजै छै, मजाक करै छै। हम अहाँके दुल्हा छी। बाप रे बाप, हमरा सब अहाँ जाउ तऽ यहाँ से। हम जाउ? कनिया हमर आ हम ही चलि जाउ? तऽ नहि हम चलि जाउ? अहाँ हम नहि जेबै हिनकर तऽ के कनिया छै जेतै? तऽ अहाँ जाउ ने बाहर। अहाँ जाउ ने बाहर, जाउ बाहर जाउ। हे भगवान, आइ एहनो मजाक होइ छै? जाउ। आइ घोर अनर्थ भऽ जेतै। जाउ अहाँ। आइ तऽ जुलुम भऽ जेतै। बताउ, ए सुनू ने। हँ, कहियौ ने। हमरा कनि मुँह देखे दिअ ने। नहि, कनि एना तऽ घूंघट उठबे दिअ ने। ई, पहिले मुँह देखाय देबै तखन ने मुँह अच्छा देखे। देब ने, की चाही अहाँके? की देबै अहाँ? हम तऽ मुँह देखाय में एहन चीज देब कि कोई नहि देने होते केकरो। गय माय, मतलब कथी देबै? इएह दऽ रहल छी कि आइ के बाद अहाँके छोड़ि के हम दोसर विवाह नहि करब। दोसर? इएह हम दऽ रहल छी अहाँके, मतलब वचन दऽ रहल छी। ओ, वचन दऽ रहल छियै? कनि मुँह हमरा देखे दिअ ने, उघारू ने। की देलहुँ अहाँके से? एहन वचन देलहुँ, अहाँके छोड़ि के हम दोसर विवाह नहि करब। हँ, ठीके छै। तखन से अहाँ सब कते ठकै छलियै। ओ कहै छलै हम छियै दुल्हा, अहाँ कहै छलियै हम ओ छियै मजाक दुल्हा। करे लए आयल छला। हम अहाँके दुल्हा छी। से तऽ हम बुझि गेलियै, अहाँ हमर दुल्हा छियै से। बुझि गेलियै ने? हँ, बुझि गेलियै। तऽ ओकरा सबके चक्कर में नहि रहू, तऽ मजाक एनाहिते करै छै नया सासुर में। ठीके कहै छियै। सब धोखा कऽ देलक जीजा, एना नहि करे के चाही। की भेलो बौआ? दीदी, तोरा तऽ कहलियो चल मजाक कल के चल करत। लेकिन हमरा निकालि देलकै, घर में चलि गेलो। गे दाइ। बड़ जुलुम भऽ गेलो। ई मर्दावा तऽ लगै छै सठिया गेलै हन। चल तऽ। हमरे निकालि देलकै घर से। देखी यौ, नहि सुनै छियै? बड़ ए, नीक। बड़ नीक छथिन। ई की करै छियै? मजाक करै छियै। मजाक मजाक एहनो होइ छै? तब अरे जे सोहाग राति के दिन छै, भले दुल्हन मजाक केलियै। जोरे बौआ, ऊपर जो। ए, हमर दुल्हा छथिन ने। ई हमर हम अहाँके जीजू दुल्हा है। छी। बौआ, जो ने गे ऊपर। माय। कनि अहाँके हम समझाबै छी। माय गे माय। ये सारे बहिनों में अहिना मजाक केलकै। ई छी अहाँके नंदोसी आ ई भेल अहाँके नहीं दुल्हा। जीजा, अहाँ नहीं हंसियो एते मजाक। भाय मजाक हमर छियै। छका देलहुँ ने अहाँके। देखे तऽ जीजाजी कते नीक छलखिन, ठकलखिन। अहाँ कैला कनै छै तऽ? हम कहने छी कुछ जुलुम नहीं रे बौआ, नहीं कान, एना ही होइ छै। चल उठ, उठ। ई ई- ई नया टेक्निक छलै अहाँके ठके के। ओ तऽ सही टाइम पर आबि गेलहुँ। जाउ। अपने। जीजू चले जाते यहाँ बचि से। गेल, बचि गेल, बचि गेल। हम कभी सोचबो जाउ, नहीं कि बचि जे गेल। जीजू मजाक नहीं करे। मजाक करे तो एहन मजाक करते। हाँ, जो बर्बाद रात रखे के लिए प्लान कर लिए। चल ये हमर देह छुके कहियो, हमर करेज छुके कहियो, हमर सर छुके कहियो, कुछ केलक नहीं ने? नहि, किछो केलखिन तऽ नहि, लेकिन करे वाला छलखिन। हाँ? हँ। बच गेलिए ने? हँ, बचि गेली। बाप रे बा, काल के डेट में हमर क्वेक क्वेक नहीं, हमर जीजू के हम कहती हमर बाबू हो। भगवान स्वयं बचा लेलक तू। हमर नाना है ने बचा लेलक अहाँके। हकीकत में नहीं कथी के दाग है तऽ? ये पहिले से है ई सब। ओह, हम सोचले कहीं दांत उत नहीं काट लेलके। अच्छा चल, ठीक है तब। बाप रे बाप, बड़का भारी से बच गेलू आइ। चलू तब लटल जाए फिर वही। जे ई भऽ गेल। हम नहि जाइ छी, पहिले किछो गछियौ ने अहाँ। गछिए? तब की? जीजा मुँह देख लेलक हमरा। मुँह तऽ पहिले ओनाहिते घरने छियै हम। ई कथी? हम नहि किछो जानै छी। जीजा हमरा किछो देबे नहि केलकै, अहूँ नहि किछो देबै। तऽ जीजा के क्या गेलियै मुँह देखेबै लए? तऽ हमरा बार बार पता कहै की छलियै जीजा जी जे हम छी, हम छी, देखियौ हमर हाथ गोरा गोरा, हम छी, तैयो नहि विश्वास केलियै। ए, हैं? हमरा नहि ने पता छलै। अच्छा, कोई बात नहीं, हम दऽ दै छी। कथी देबै? कथी दऽ देबै? 5 गो रुपया दऽ देबै आब की? ये माय के, 5 गो रुपैआ? तऽ ई हम नहि लै छी 5 गो रुपैआ। अच्छा, 6 रुपया, 1 गो रुपया दऽ देबै। चलू, कोई बात नहीं जे नहि, पहिले गछिया किछो। तऽ 6 गो रुपया तऽ कहलियै। नहि, हमरा एगो कान वाला गछ सोना के। कान वाला सोना के? कान वाला सोना के गछबे? अच्छा, सब थोड़ी गछ के दे है कन, हमहूँ कनि झूठे मारि दै छियै, कियाकि जल्दी कहू ना। जवानी कचकचा रहल छै। हाँ हाँ, सब तैयार छै। कते लेबै, एक भरि कि दू भरि? एके भरि के लेबै, नहि लेब हम दू भरि के। सब ठीक छै, पहिले हमर काम तऽ होइ दियौ, बाद में देखल जेतै। चलू, सब चीज हम दऽ देब अहाँके। ठीक छै।